परदेसिया ये है सच है पिया, लोग कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया। परदेसी। रामलाल, ए रामलाल, कते ई रहै छै भरि दिना बुआबैत सुआबैत गाना गामने फोड़ै छै। जेठ महीना एलै, आब बिरार गिरेतै, धान तान लेट भेल जाइ छै। कते बुआबै छी, गीत गाबने फोड़ै छी? हर तर लए कऽ जो ने। हरवा खेत छै। जोत। नौकर छी तोहर? नौकर नहि छी तोरा, तऽ पढ़बैत रहे तऽ तू पढ़बे नहि करली तऽ जेठ तऽ महीना घरे के एलै, काम करऽ धान के पड़तै। बिया खसाबऽ पड़तै। एकटा बेटा के पढ़ा लिखा के की बना देली, की न की। तोरा नहि पढ़ेलियौ, तू तऽ अपने नहि जाइत रही पढ़ै लए तऽ आ ओकरा बाबू कथी पढ़ेलियै। लड़ाई बकले से कथी गप करै छ? ए, तऽ एकरा एकरा की नहि पढ़बैत रहियै, ई अपने भागल फरे। तोरा नहि। पढ़ेलियै तऽ पढ़ली लिखली, इंजीनियर बनली। बकनेर छै ई, कोनो हाँ, काम ई काम हम धंधा नहि बकलेल करतौ। छियै रे, हम बकलेल छियै। बुझली, छोड़ि दे। नहि नहि, की करबै, हमरा लेल तऽ दुनू बेटा बराबरे छै ने। नहि, आब हम ओकरा बराबर नहि छियौ। इंजीनियर के देखी ने, इंजीनियर के जाइते छै ना। तू पढ़ती तऽ तू हेती ना, तू नहीं ने चुपचाप पढ़ली। नहि नहि, माय बाप के लेल, हमरा लेल दुनू छोड़ बराबरे दे छै। बाबू, छोड़ छोड़ दे, ई बकलेल छौ, बुझली ना, एकरा छोड़ दे। मारबो ने नहि, थप्पड़, नहि, केना के चमेटा छोड़ल जेतै? झाड़ देबो हम। हमरा लेल तऽ दुनू बेटा बराबरे छै ने। बराबरे रे, जो तऽ पढ़े ने रे दिन हमरा। तऽ अपने नहि जाइत रहे पढ़ै लए तऽ हाँ हाँ ओकरा देखली। पढ़ेलियै तऽ देखली ने, खूब पढ़ेलियै तऽ एहन मुँह जवाब दैया, मुँह तोड़ जवाब दैया। पढ़ेतियै लिखेतियै तऽ एहने मुँह जवाब तोड़ देती? बुझबे नहि करै छै एकटा के तब देखै छियै जवाब हीरो दै के छै। जीट जाट, एकटा के देखै छियै ने पगलवा के ड्रेस देखियौ ने केहन लागै छै। एकटा के देखी हीरो पनी देखबै छै। हाँ तऽ हम पढ़लियै। नहि पढ़ै छौ तऽ कथी करबै हम? वएह तऽ ओकरो खूब पढ़बै लए पढ़ेलियै पठबैत ने। रहे की? हाँ, ओ तऽ हाँ। खेलल फुरे अरे छोड़ दे अपने। बाबू, ई सब देखली देखाय की मे हम नहि खूब कहै। ओ तऽ पढ़ेलियै जाइत कहि दै छै ने, छावा में तेल दै छै ने, खबका इंजीनियर। एना सुन तऽ, जान कऽ तऽ हमरा कोखिमे भगवान एहने उपजल, ओकरा हम कथी करियै? छोड़ि दियै? हाँ ये बकलेल माँ से माँ देखली। बकलेल से मागे। हैं? केना के छोड़ल जेतै अपना आर? छोड़ल ए, जेतै? हमरा नहि कही। बराबर हमरा दर्द तै याद छै। बराबर के लिए तऽ पढ़ेलियै यार, एकटा के ओकरा पढ़ेलियै, एकटा के पढ़ै पहिले लए रखलियै। जते ध्यान देलियै ने हमरा आरके पढ़बै लए, ओ देने रहते तऽ अखनी ओहो बाबू साहब बनल हाँ, रहते। एकटा के ओ तऽ किताब जींस कॉपी भेल, छोड़ि दै आ एकटा के चलि जाइ बंदिये खेलै पेट लए। मे। एकर देखै छियै ने? कपारे जरल रहे। जरल रहे बड़ कपार। पढ़े कपार कपार बड़ हरियर रह, कपार नहि। जरल रे। भैया, एहन बात कहै छी तोरा छोड़ै छ? चुपू, नहि बाजू, जाउ। छोड़ दे ने, की करबै, सब एके रंग उपजै छै। तू वही कोख से एली हमरा मे, तू केहन भेली है, ओ देखे हमरा कोख में केहन। आइ पढ़ेतियै लिखेतियै तऽ एहन नहि ने हेतियै। आ सब कोई ओकरा गजब करै छी। बिया खसबै पढ़ेबे नहि केलियै। धान किताब झोरा खसबै फेंक ले दे। बिया खसा दही, हरवाह नजर आबै छै, हरवाह छियै गे। एकटा जाइ छै खूब पढ़ै लिखै ला, होशियार बने ला, एकटा खाली हरबे बनबै छै। रामलाल, नहि कते तोरे हरबै। टेंशन से हम बेसी दिन नहीं जीवे। नहि जी, मरि जो। बुझलियै? इंजीनियर के कही ना अमृत आनि के देतो, दुनू प्राणी के पिह, ओते ना जियह। भैया, एहन बात नहि कही, हम लाइव देबै। की देखै छ? हम लाइव देबै। हाँ हाँ, देखब, लाइव देलियै। ई देखिए। तऽ दोष अपने आर ऊपर दै छै आब। देबै ना, केहन बाप मारिए जे टका नहि पढ़े, एकटा के पढ़े के दुनू के जागीर खा पढ़बै रहलियै। छलियै, ई पढ़ै पर ध्यान नहि देलकै, ई बेसी देलकै, तब एकरा चश्मा लगल छै। स्कूल में फीस लगै छलै 50 टका तऽ दै छलै 30 टका। सएह ई ने। पढ़ै बुझै छी की धान चाउर बेच के पढ़े ले दैत रहियै, तब ई झोला फेंक दे आ हाँ चलि यौ जाइ बाबू। खेलै ले। देखैत रहियै कि तै पढ़लियै। बाबू, छोड़ दे, खेती खोला करते कहूँ नहि, नहि पढ़लकै तऽ नहि करते करत नहि। खेती खोला कुछो नहि कर जाइ छै, नहिरा लए कऽ नहिरा मे अच्छा राखबै। सुन तऽ, तहूँ जे या ने ओकरा देख कऽ बजै छी, एकटा ओहिने भए गेलै तऽ की करियै? ककरा सब बदलि लाबे? हँ? ए बाप रे, तहूँ कनि समझदार हो। अरे लोगे के गुजर कटेबी। से देखै छी। इंजीनियर छी तऽ लोगे के गुजर कटेबी। की करबह, आब नहि पढ़लकै तऽ आब पढ़ल लिखल, अरे तू सुन तऽ कमाबै छ रामलाल। बढ़िया। की छै गे? तऽ एकरो मिला कऽ राखऽ ओकर तऽ पड़लै आब। ओकरा जे मारै छी, लोग सुनतो की कहतो? दुनू भाइये मे एकटा छै होशियार, एकटा छै बकले। तऽ इंजीनियर छै तऽ लोगे के गुजर कटेतो, हमरा कनिया के वएह पाइल देतो। भैया, सिर्फ नहि ई किच किच होइ छौ, बुझली ने, हम जाइ, 24 के टाइम हमर भए हाँ, गेल। जो जो जो, मैं बाप के ठेकेदारी लेने जो रामलाल जो। एना के बतियाइ छी? भए छौ सोहदर। गेलै उ ऑफिस में काम करतै, हमर घर वाला जेतै खेत में काम कर, नहीं करतै। ऑफिस जैतियै। एकटा के पढ़ेलियै, एकटा के नहि पढ़ेलियै, तै आइ भोगि रहल छी कि आइ हमरो पढ़तै तऽ हमरो ऑफिस जैतियै ने, हमरो अरे खेत नहि घरे ने के काम जैतियै। करते तऽ की पढ़ले ने करबै? माय बाप के कपार पर कपार असर पर पड़ि पड़लै गेलै ने हमरा। तऽ। आ टांग आब एकटा के टटा तऽ लगै घरे के छौ। काम करऽ पड़तै। टांग टटा लगै छै तऽ रामलाल रे टांग दाब रे कथी छौ नड़ी छौ जोड़ा इंजीनियर गेलो ने अपन ऑफिस आ हम रामलाल नड़ी छौ नड़ी एक बेर टांग टूटलो तऽ जोड़ि देलको अब इंजीनियर तोरा पुल बना देतो टांग में जो ना चलू ये सही कहै छै रामलाल। रामलाल इएह केना रहै। जो ना। हँ। ओकरा तऽ ऑफिसेसँ ने छुट्टी होइ छलै। देखियौ, धियो पुतोके पढ़नाइ जरूरिए छै। आइ नहि पढ़लकै तऽ आइ पुतोहु अयलै घरमे तऽ ओ दोष हमरे देलकै। धियो पुतोके ध्यान देना चाही जे माय बाप कहै छै हमहूँ कनि पढ़ैपर ध्यान देबै। आइ हमर रामलाल केहन बकलल भए गेलै जे ओकर घरोवाली हमरा कपारमे असर। पढ़नाइ बहुत जरूरी छै, लेकिन बेटो बेटीके एहिपर ध्यान देना चाही पढ़ै लिखैपर। माय बाप हमरा की कहि रहल यए जे ध्यान देना चाही। माय बाप सुरता देलकै, धियापुता यदि ध्यान नहि देतै तऽ ओ पढ़तै? धियो पुतोके ध्यान चाही ने जे हम पढ़बै लिखबै। एक भाय हमर मालिक भए गेलै, हम बकलल भए गेलियै, हमहूँ मालिक रहितियै। ओ ध्यान सब बेटा बेटीके देना चाही माय बापसँ बेसी।